सब आदमीके राधे राधे, जय श्री कृष्णा। केहन छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब ठीक आयब, हमहूँ ठीक छी। बिना सोचने विचारने जे केओ कोनो काम कऽ लै छथिन, ओकर की परिणाम होइ छै, बादमे पछतावा टा होइ छै, आओर की हेतै? तऽ ओहि दुआरे सोचि विचारि कऽ कोनो काम करबाक चाही। एहि आधारपर हम एगो कहानी लऽ कऽ एलहुँ आओर छोट छिन कहानी छै, पर सीख मिलत आओर नीक भी लागत अहाँ सबके। एगो धोबी छलखिन, ओ एगो बिज्जी पोसने छलथि आओर हुनकर एगो बच्चा छलनि। अपने दुनू आदमी छलथि। तऽ धोबी काम होइ छै कपड़ा धोनाइ, तऽ ओ कपड़ा धोइ लए जे सुबहके चलि जाइ छलखिन, तऽ ओ बच्चाके देखरेख करैके लेल ओ बिज्जीके रखने छलखिन। तऽ एक दिना सुबहके टाइम छलै, ओ अपन चलि गेलथि कपड़ा धोइ लए। बच्चाके एगो टबमे पानि दऽ देलखिन, ओहिमे बच्चाके डालि देलखिन। बच्चा अपन छप्पर छप्पर कऽ के खेलाइ छलऽ आओर बिज्जी ओहि देखरेखमे छलखिन। तऽ गहुमन आओर धामन दुनू साँपके ने बहुत तेज प्यास लागल छलै, बहुत तेज। तऽ धामन देखलखिन जे ई धोबीके घर छै, एतऽ तऽ पानिके हेबे, जखने घर छै तऽ पानि हेतै। तऽ ओ गेलथि अन्दर, तऽ ओ टबमे पानि छलै, तऽ ओहिमे अपन पी लेलथि। बच्चा जे छप्पर छप्पर हाथ पैर मारि कऽ खेलाइ छलै, ओ दू चारि थापड़ हुनका लगा देलकै। तऽ हुनका तऽ पानि पियैके छलै हँ अपन, तऽ बेचारा अपन पानि पी लेलथि आओर ओतऽसँ निकलि गेलथि। गहुमन जे हुनकासँ पुछलखिन जे कतऽ पानि भेटल, कतऽ अहाँ पानि पीलहुँ? तऽ कहलखिन जे अहाँ तऽ नहिए पूछू, किएकि अहाँ तऽ अपने बड़ तमसाह छियै आ जतऽ पानि छै ओतऽ मारि भी लागै छै, मारि खेबै तखने अहाँके पानि भेटत। तऽ कहलखिन ठीक छै, कोनो बात नहि, प्राणसँ पैघ थोड़े ने मारि छै, प्राण तऽ हमर बचि जायत। नहि नहि, अहाँ बड़ तमसाह छियै, ओतऽ छोट बच्चा छै, अगर अहाँ काटि लेबै ओतऽ तऽ फेर उपकारक उपकार भऽ जेतै। तऽ नहि, हम नहि कटबै, चलू। ई गेलथि ओहिमे पानि पियैके लेल। ई पानि पिनाइ स्टार्ट केलथि, ओ बच्चा मारनाइ स्टार्ट कऽ देलकै। जखन हिनका पानि पियैसँ मोन भरि गेलनि, तऽ हिनका गुस्सा आबि गेलनि जे बाप रे बाप, ई बच्चा तऽ हमरा अधमौगैत कऽ देलक। काटि लेलखिन। काटि लेलखिन तऽ बच्चा मरि गेलै। मरि गेलै तऽ अभिजी सोचलथि जे आब बच्चाके देखू कि एहि साँप पाछाँ भागू। तऽ साँपके छोड़ि देलखिन बच्चाके दऽ। लेकिन बिज्जीमे ने बहुत सारा गुण होइ छै। ओ पता नहि, आदमी सब कहै छथिन, हम तऽ कहियो देखलियै नहि जे साँपके काटि कऽ दू टुकड़ी कऽ दै छै, फेर जोड़ि भी दै छथिन। आब सही छै कि गलत, नहि पता हमरा। लेकिन ओ गेलखिन वनसँ जड़ी आनैके लेल, जे ओ जड़ी बच्चाके सुँघा देतथिन तऽ बच्चा ठीक भऽ जेतै। ओ जाबे जड़ी लऽ कऽ एता वनसँ, ताबेमे धोबी आबि गेलै घर। धोबी देखलखिन जे जा, ई बिज्जीके हम एतऽ राखि कऽ गेल छलियै, तखन ई बच्चाके हमर केना खतम भऽ गेल? तऽ बहुत तेज तामस चढ़लनि। ओ एकटा मुङ्गरी लऽ कऽ बैसलथि। कहलथि, आइ आबऽ दियौ, आइ बच्चाके तऽ जे भेल से, जहन बच्चा हमर नहि रहल तऽ बिज्जियोके नहि रहऽ देबै, ओकरो हम एकरे घाट उतारि दै छी। हम आब नहि ओकरा, नहि ई जियल तऽ ओकरा नहि जियऽ देबै। ओ एगो मुङ्गरी लऽ कऽ गेटेपर बैसल छलथि। बिज्जी अपन एलथि ओतऽसँ दौड़ धूप, एकदम दौड़ते हुनका आगाँ पाछाँ की देखा जे के कतऽ छै, की छै। हुनका तऽ चिन्ता लागल छलै जे बच्चाके एना केना ठीक हेतै। जेँ कि गेट पर एलखिन कि धोबी एक मुङ्गरी मारलथि कि बिज्जीके मुँहसँ ओ जड़ी खसि पड़लै आओर बिज्जीके प्राण छुटि गेलै। तऽ ओ जड़ी बच्चाके सुँघा देलखिन तऽ बच्चा जी गेलै, लेकिन ओ तऽ नहि जीलै। तऽ धोबीके बहुत ज्यादा पश्चाताप भेलनि जे हमरासँ बहुत बड़का गलती भऽ गेलै। आइ बिजी रहितै तऽ ओ एहन एहन कतेक नीक काम करितै, कतेक ज्यादा लोकके भलाइ होइतै, पर हम ई बिना सोचने विचारने मारि देलियै। ओ तऽ निर्दोष छलै, अपने तऽ मारने नहि हेतै। ऊपरसँ हमर बच्चो बचि गेल आओर हुनकर जान चलि गेलनि हमरा चक्करमे। तऽ हुनका बहुत ज्यादा अफसोच भेलनि। तऽ एहि चीजसँ इएह सीख मिलै छै जे बिना सोचने विचारने कोनो काम नहि करी। राधे राधे।